दोस्त, यदि अहाँके अमेरिका जकाँ यऽ तऽ अहाँके दुश्मनके जरूरत नहि छै। हम एहि दुआरे ई बात कहि रहल छी, H-1B visa पर अमेरिका जे छै $1 लाख जे छै शुल्क लगा देलकै। अहाँ $1 लाख के मतलब होइ छै 88 लाखके आसपास। आओर सबसँ बड़का बात ई छै कि H-1B visa जे छै 70%सँ ज्यादा इंडियनके पास छै। ऑलमोस्ट जे अलग अलग सेक्टरमे काज कऽ रहल छथिन, स्पेशली IT मे जे इंडियन काज कऽ रहल छथिन, लगभग H-1B वीजे पर काज कऽ रहल छथिन। आओर जे IT employee रखते H-1B वीजाधारीके, तऽ ओकरा कंपनी जे छै, ओ कंपनीसँ अमेरिका जे छै करीब $1 लाख चार्ज करतै। करीब नहि, $1 लाख चार्ज करतै। आओर किछु दिन पहिले मोदीजीके जन्मदिन छलै, ओहिमे 17 सितम्बरके तहन ट्रम्प कॉल करने छलखिन मोदीजी, ओ पोस्टो करने छलखिन। आओर 19 तारीखके जे छै ई जे छै एकटा एहन नियम आबि गेलै कि अमेरिका आब की कहल जाय, ई बहुत ही मुश्किल भऽ गेल छै। ओतबे नहि, 24 घंटाके भीतर जे भी अमेरिकन H-1B वीजाधारी छथिन आओर अमेरिकासँ बाहर छथिन, हुनका पहुँचऽ पड़तै, नहि तऽ हुनको पर जे छै ई $1 लाख के जे फाइन जे छै एप्लीकेबल रहतै। आ मानि लिअ 7 से 8 लाख रुपया महीना लगभगमे सिर्फ आओर सिर्फ सरकारके पे करबाक छै। ओहिके बाद अलग टैक्सेज ओ अलगसँ छै। कतेक सैलरी रहतै जे अमेरिकामे आदमी सर्वाइव कऽ सकै छै? यानी बहुत सारा अमेरिकामे जे अपन भारतीय छथिन, हुनकर रोजगार जायवला यऽ आओर भारतके अल्टरनेट ऑप्शन सोचैए टा पड़तै, नहि तऽ बहुत बड़का एक तरीकासँ एखन तकके अमेरिकाके मास्टर स्ट्रोक बुझियौ भारतके अपनासँ दूर करैके।